तऽ कालागार जेल में बलक बोखारे राजा सुल्तान बंद केने छलै सब साधु के। एकटा साधु जखन गेलखिन लास्ट में, अने सुनल जा साहब, ओ संत के विपत्ति देख के पहले जेल में जात चढ़बाबै छलै ब्रिटिश के राज में। जाबे काल तऽ ब्रिटिश के सरकार छलै तबे काल तऽ जेल में कैदी सबसे गहूम पिसबाबै छलै, आ वएह गहूम पिसलाहा आटा जे बनै छलै तऽ कैदी के खुअबै छलै, माने रोटी बनै छलै। सब संत सब जे जात चलबाबै छलै, गेहूं पिसबाबै छलै, तऽ लास्ट में एकटा संत पहुँचै छथिन स्वयं मालिक। ओ देखलखिन संत के विपत्ति, विपत्ति देख कऽ सब संत के कहै छथिन जे अहाँ सब छोड़ि दियौ जात। जात छोड़बा दै छथिन आ कहलखिन जे अहाँ सब सत्संग भजन करू। बैस जाइ छथिन एकठिन, बैसा देलखिन आ सब जात में अपन चरण भिड़ा देलखिन। चरण जे भिड़ा देलखिन तऽ ऑटोमेटिक जात चलऽ लगलै आ ओहिमे गेहूं जाय लगलै। कैदीक के जे काज जे छलै से ओ काज ऑटोमेटिक शुरू भऽ गेलै भेनाइ। ई देखलकै सिपाही लोक सब, जेल के अंदर में सिपाही सब घुरैत रहै छै, जे सबटा बाबाजी सब बैसल छै, सत्संग भजन करै छै आ जात तऽ अनेरे अपने मोने चलि रहल छै, गहूम जा रहल छै, आटा बनि रहल छै। ई खबर सिपाही लोक सब सुप्रिंटेंडेंट के केलकै। जेल के मालिक होइ छै सुप्रिंटेंडेंट। सुप्रिंटेंडेंट साहब के खबर लिख के दै छै जे सरकार जेल में बड़ा अद्भुत बात भऽ रहल है। सुप्रिंटेंडेंट साहब कहै छै क्या हो रहा है? कहलखिन आकर के रिसर्च कीजिए, जेल में जितना कैदी के है सब बैठ करके भजन कर रहा है, सत्संग पर बैठे हुए हैं और जात ऑटोमेटिक चल रहा है, नाच रहे हैं, गेहूं पिसा रहा है। ये बात जे सुप्रिंटेंडेंट सुनलकै तो सुप्रिंटेंडेंट साहब दौड़ गेलै नया बात सुनै के लेल, देखे के लेल। सुप्रिंटेंडेंट साहब जखन माने प्रवेश केलकै, माने की कहै छै तऽ जै माने की वार्ड सब में, तो जै वार्ड में पहुंचे सब में देखे दूटा चारिटा पाँचटा जत्ता चलि रहल छै आ बाबाजी सब जे छलै से बैस कऽ सत्संग करै छै। सुप्रिंटेंडेंट जे देखलकै तऽ राजा के लिखलकै चिट्ठी जे सरकार आबि के रिसर्च करू, जेल के अंदर में भारी कबीर लीला फिर रहल अछि। कहलकै क्या हो रहा है? कहलकै आबि के पहले रिसर्च करू। सुल्तान बलक बोखारे राजगादी के छोड़ के सिंहासन के त्याग के पहुंचे छै जेल के अंदर। सुप्रिंटेंडेंट आगू होइ छथिन राजा साहब के देखबै के लेल आ सिपाही सब पाछू बीच में राजा साहब जाइ छथि। जखन वार्ड में घुसबै छनि तऽ देखै छथिन जतेक वार्ड छै सब वार्ड खुजल छै आ जात जतेक छै वार्ड के अंदर में सबटा चलि रहल छै। गेहूं ओहिमे जा रहल छै, आटा पिसा रहल छै आ बाबाजी सब भजन कीर्तन कऽ रहल अछि। सुल्तान बलक बोखारे के तऽ बोखार सर्दी गर्मी दुनूटा पैसि गेलै। कहलकै आब क्या होगा ये जेल? डर जखन होइ छै तखन मालिक के पुकार करै छै, हे अल्लाह। मुसलमान छलै जाति के सुल्तान बलक बोखारे, अल्लाह ये कौन सा लीला कर दिए है जेल के अंदर में? बलक बोखारे अल्लाह को नाम लेकर के जितने कैदी था सबको बंधन को मुक्त कर दिया, छोड़ दिया। ऐसा दिन चले जाओ आप लोग और सबसे क्षमा मांगता हूं, मेरा अपराध को क्षमा कर देना। सब कैदी जे मार्गक जे कैदी छलै, जे मार्ग से जे निकललै आवाज दैत चलै छै जे बंदी छोड़ कहा लिया बलक शहर मंझार, छूटे बंधन सब भेष की रे धन धन कहतू संसार। एहि जयकारी में आब दुखनामा सेहो एलै। ओ संत सब मालिक के नाम लेत जा रहल अछि। हमरा सतगुरु के बानी, हमरा साहेब के बानी, टकसार गए सजन सब समाधि चली है। हमरा गुरुदेव के बानी, टकसार गए सखी सब समाधि रखी है। संभाल रखी है गे, संभाल रखी है गे, संभाल रखी है हमरा साहेब, हमरा सतगुरु के, हमरा सतगुरु के बानी, टकसार गए दुनिया संभाली चली है। बानी का किनकर छलनि? मालिक के गुणगान संत लोकनि करैत जाइ छलखिन। आ सुगा जे सुनलकै तऽ सुगा कहै छै कि झूठे झूठे तोहर मालिक। अरे बंदी छोड़ कहा, हम खुद बंधकार हैं। एक पिंजरे के अंदर में हम बंधकार हैं, बंधन में फंसे हुए हैं, जेल के अंदर में। और तू लोग कहते हो जे बंदी छोड़, कहाँ बंदी छोड़? इनमें से कोई संत विवेकी साहब के शकल के, रूप के, प्रताप के ओ घुर जाइ छथिन। पर दुख देखी साधु भय दुखिया, काल्हिखिन एहि मंच पर सुनने हेबै, धन हरे गुरु शोक नहीं हरई, आ वह गुरु घोर नरक में पड़ई। अरे विपत्ति में साथ ले आ सुख में साथ। ओहि सुगा के दुख सुन कऽ जे संत छलखिन ठाढ़ भऽ जाइ छथिन। विवेकी आबि गेलखिन पिंजरा के लग में। विवेकी कहै छथिन जे हौ, किया के साधु के झूठ बनबै छक? साधु के नाम आइ तक झूठ नहि भेलैया, फिर तू झूठ कहै छथिन। सरकार, हम झूठ केना बजै छी? हम जेल में छियै, हम जेल के अंदर में बान्हल छी, अहाँ सब कहै छियै बंदी छोड़। बंधन से दूर मुक्त छी, लेकिन हम तऽ बंधकार छी, तऽ बंदी छोड़ कहाँ? महात्मा जी कहै छथिन कि एक काम करो। कहलखिन कहू ने। कहलखिन हम जो बताते हैं सो तू करो, और यदि बंधन नहीं छूट जाएगा तो हमारे नाम पर तू थूकना। सुगा वचन मानै छल। कहलखिन कहियो सरकार, कोन वचन कहै छी, की कह चाहै छी? कहलखिन तू सो जा, पिंजरे के अंदर में तू सो जा। ठीक छै। सुगा कहै छै ठीक छै, हम सुतै छी। कहलखिन तू पाख के चितरा लो, पसार लो। पाख के पसरवा देलखिन आ कहलखिन थोड़े काल तू सो जा, कुछ ही काल के बाद में तेरा मालिक आएगा और देखेगा जो हमारा सुगा पिंजरे के अंदर में मर गया। मृतक जान करके तुमको पिंजरा से निकाल करके बाहर फेंक देगा, और जब तुमको बाहर फेंक देगा तुमको मुक्त हो जाएगा। गुरु के साधु के वचन सुगा जे कस के पकड़ के जहिना कहै छथिन तहिना पिंजरा के अंदर में सुति गेलै, पाखि के चितरा लेलकै आ एकदम निशोभत भऽ जाइ छै। संत जे छला से चलि देलखिन। संत खुट्टा गाड़ि के रहै छथिन, कहलखिन आ चलि देलखिन। सुगा पर सुतल अछि पिंजरा के अंदर में। कुछ काल के बाद धिया पुता सब एलै खेलै लए दरबैया पर, देखलकै सुगा तऽ मरि गेलै। एकटा दौड़ले, दूटा दौड़ले, जाके मालिके कहलकै सरकार सुगा पिंजरा में मरि गेलै। कहलकै भाग, अखने हम सुगा के पानि दऽ कऽ दाना दऽ कऽ एलियै, अखने मरि किया जेतै? कहलकै जाके देखियौ गऽ। सुगा जे पोसल छै बड़ा प्रेम से दौड़ के आयल, देखै छै पिंजरा पर नजर पड़ै छै, देखलकै सुगा तऽ ठीके मरि गेलै। पिंजरा के अंदर में सुगा मरल छै, पाइक पसारल छै, कोनो संसार शरीर में नहीं छै, एकदम पिंजरा के नीचा केलक उतारलक, पिंजरा कतबो पटकै छै सुगा कनियो नहि हिलै छै। जखन नहि हिललै तऽ एके दुइए बहुत समाज के लोग जमा भऽ जाइ छै, टोला पड़ोसनी। कल के सुगा तऽ मरि गेलै। बड़ा सोच करैत पिंजरा के फाटक के अलगा के सो हाथ घुसा के सुगा के पकड़ के निकालि कऽ आ शोक मनबैत जमहर जंगल छलै ओहि जंगल में के सुगा के जाके हाथ से फेंकै छै। जहाँ हाथ से सुगा छूटलै कि पाँखि झाड़ैत एकटा गाछ पर जाके डाढ़ि पर बैसलै। सुगा कहते हैं जे सुख दिहला दुख हरलै गोसाई, महिमा जे उनको बदली